लिए। है ना जोने गे इएह सोचै छलै देखियौ जे दरोगा से बियाह हैत। है सुन सुन का बियाह हुआ दियौ ने। तीन भेलै, चारि भेलै, पाँच भेलै। उठू, प्रणाम। देखो, ई अखन का जे झाड़ू लगबै छै, कथी सब हम सुनलियै हन ना, सौंसे टोला के लोग जे कहि रहल छै, महारानी की कहि हमरा बेटा के तो तू खा गेलही, आब सोच रहल छी जे हमर छोटको बेटा के तू खाय ला तैयार एना छी। किया माय बजै छथिन? सदर खानी तामसे में रहै छथिन। हम ककरो से कोई गप नहीं करै छी, कोई नहीं अबै छी अंगना घर में। चुपचाप तू रह। छोटका बेटा अखन हमरा कानैत कानैत कहलक हन कि से गे माय, जखने हमरा भौजी दैयो पानि दै छौ पियै ला कि पीते पीते हमरा पेट में दर्द उठि जाइ छौ, खाय ला दै छौ तऽ हमरा पेट खराब भऽ जाइ छौ, कि कुछ कऽ के दै छी कि कुछ तंत्र मंत्र तोहर माय सिखा के भेजलको हन? हमरा गैस बेटा के बनि तऽ जाइ एनाही कऽ के जे छै से चपटे होना खा गेली के गैस धोतिया के बनि बेटी। जाइत होतै हुनका, हम की देबै? यानी कि एते दिन से जे एते गो से एते गो हमर बेटा के पोसि पालि के बनेलियै तऽ यहाँ गैस नहि बनै छलै। आइ तोरा अबिते अबिते जे छै से हमरा बेटा सबके गैस बना लेलखिन गे। सोझ मन गैस से के बीमारी कहथुन ने, फैल माय, गेलै। कहऽ की चाहै छथिन हमरा? कहै के मतलब हमर ई भेलो जे शुभ शुभ के कहै छियौ जे आरामसँ एहिठमासँ चलि जो। कतऽ चलि जेबै? नैहरा, चाहे अपना बहिन कन, चाहे अपना जे छै से नानी गाम, कतऽ मतलब तू रिश्ता एते प्यार से एकरा समझाय नहि, हम परेशान रहै छियै। रे, हम तऽ कहिते छियै ने रे, अगर प्यार से नहीं समझलकै तऽ बात से जे भूत नहि भागै छै ओकरा लाइत से भगायल जाइ छै। हाँ बौआ, तो नहि कहू, अहींके कारण हमरा की की होया से हम बुझै छी। परीक्षो में फेल भेलियै एबरी ई आ कोनो सब बात? अहींके चलते भेलै हन। जहिया गौना खेली तहिया ई घर के लेल लक्ष्मी रही, आइ हमर आदमी उठि आ जहिया हमर भैया चलि गेल तहिया हम बुझली कि हमरा ए, घर में आब कोइ गौना नहि। के कहले तू अहाँ लक्ष्मी हमरा छै, तू कुछ तऽ नहि छी। कुलक्ष्मी छै, लक्ष्मी कतऽ से अयलै? चुपचाप भरमा शर्मा भऽ कऽ चलि जो हमरा घर से, नहि तऽ ओ ना यहाँ ना। सत भरना से तोरा हम झाँटि कऽ भगेबो। चलि जाइत रह चुपचाप। ना ना मार। सही कहै छै, खूब का चूर एकरा चूर मारही ने बढ़िआँ से। अथी होतै। चूर बढ़िआँ से। जेबै कि नहि? हियाँ जब तक रहबै तब तक बुझियौ हमरा नीक नहि लगत। अहाँ सब अपने शरण में रह दिया हमरा। नहि, हियाँ नहि कोनो रहै शरण घर में नहि लछिया के बेटी, चुपचाप चल जो हमरा अहाँके ओहिठमा। घर वाला मरि गेल तभिए बुझियौ ई घर भऽ गेलै खराब। अहाँ आब बाप रे जाउ। बाप, दाइ गे दाइ। हमरा किछु नहि जन्ने देब, हम जाइ छी, अपने तन्ने अथी शरण में रह आँय? चाहै छी हमर गर्दन दाबि के मारि देब साफे। चुपचाप आबो है रह। तऽ भागि जाउ ने ककरो दोसरे छोड़े मरदा के लग चलि जाउ ने। घर से चुपचाप चल जइहे। हम नहि जेबै कतौ, हम एतै रहब। ले जाओ चल, तऽ चल। जहर माहौर खा के मरि जाओ। चल जले रे। आ जखनी हमरा आबै छौ तऽ हमरा नजर के सामने में तू रह सकै छी। टोला मोहल्ला के लोग हमरा कोई रास्ता नहीं चलऽ दैया। थोड़ा दोस्ती सब में बेच दिया, सब दोस्त बेचती करे कि एहन भौजाई रखने छै, एना छै, एना भगानो तो कोई मुंह नहीं देखेला चाहे एकर। एते ने हम जाने छलहुँ केहन ओहि अगुआ के बज्जर खसतै जे एहन बरहम डाकनी डाकनी से हरा शंखनी से हमरा बेटा के बियाह कऽ देलक जे हमर बेटा एहि दुनिया से चलि गेल बज्जर खसनी तहिने। अखन तऽ हम जाइ छी आ नहि अहाँ आबै गेलियै छी हम ने दूरा पर से। तऽ फेर अहाँके जे है बने ओना कीर्तन भजन करब, बुझलियै? मिले है चुगली की कनिया। की भेल? बड़ा सही धज के चले छै ठुमेक ठुमेक के। जा तऽ कनिको विचार नहि होइए? एक रत्ती सुनत पहिले, कहै छथिन कनिया हैं? ठुमक ठुमक के जनाना करै नहि, नहि, छथिन। ई- से किया ई प्रतिष्ठा लोक वाला सुनू, लोक का हम छियै? देखियौ, से दौड़ैत- प्रतिष्ठा दौड़ैत- छनि हिनका? पैसा ले हैं? दौड़ैत दौड़ैत हमरा इज्जतदार पैर लोक खिया गेल। छथिन। सुनू, इज्जत दौड़ैत दौड़ैत पैर खिया पैर गेल। हमर खिया गेल। एगो चीज आ कहत, सिंगार पेटार कऽ के अहाँ सुनत चलै ने, छियै जेना सिंगार नागिन के पेटार तरह। करै छियै, नागिन के तरह, तऽ डस शरम गेलियै नहि ने है? कहियो? डस नहि ने डसलियै छियै। ने? 500 रुपया के भल पाँच डस साल। दियौ तऽ मरि गेल रहितै, जिन्दा रहितै। मरि जे पाइ देबै तब ने मर- पाइ देबै तब ने मरबै। ओ पाइ लऽ कऽ मरथिन। हाँ, पाइ लऽ के। आँय? बेसी काबिल है, पाइयो लऽ ले, मरे के दुआ मांगे दे, मरि जा बुढ़ा पाइ पचा ली। पाइ पचा ली, मरि जा बुढ़वा पाइ तऽ। पचा ली हैं? कहै छै तऽ बुढ़वा मरि जाता। ई जे चलै छियै, अहिना टोकल जाइ छै, चलै छियै चलै एना छियै। कऽ। नहि रहल गेल तें बजलहुँ हन यहाँ पर। ओ, नहि रहल गेल। हैं? परसू अखिन घर गेल अरे, रहथिन तऽ की करबै डेली रहियन? आइ, से पहिले कहऽ काल्हि, ने। शाममे, आइ, काल्हि, भिनसर, परसू, करैत- साँझमे, करैत भिनसरमे। कान हमर पैघ गेल। अभी नहि देबनि, कुछ करथिन तऽ नहि देबनि, एक महीना के बाद पैसा देबनि, बुझलखिन? मतलब जबरदस्ती है। अपने हमरा मन खराब यऽ, दुनिया के सर्दी बोखार से नहि। मरै छी, अखन कतऽ से पाइ तऽ आनिके अपना कहू? इलाज करियौ, अपन सब खरीदियौ, इलाज नहीं लेकिन होत, हमर दोसर पाइ से बेर में लऽ लौथ, इलाज पाइ करवा नहीं है, लौथ, से कहत, पाइ नहीं बड़ है। मुँह ना दूसर करब, से मुँह नहीं कनि काबू से दुसियौ। सुन्दर देखि खराब यऽ, कथी भर करता, दाइ, बड दाइ सुन्दर देबनि, है, लऽ ने पैसा, दम नहि दे देबनि, हैं? नहि हैं, हैं, तऽ बेच के देबनि, दऽ दियौ, सोना बेच के दऽ हिनका दियौ, कहला सारा बेच के दऽ से, दियौ। लऽ लिअ, बटुआ में भरि के लऽ लिअ। बटुआ में भरि के नहि लऽ लिअ। देब, पत्नी नहि वाला देब। बुद्धि करलक ई। कोनो शान केने छी, कोनो औंठा निशान केने छी, ओ, हम बिंदास जेबै छी। कहै लए। नहि देब। भैया देथिन, ए, भैया देथिन, अहाँ लग हैं? गेला से हमरा पेट भरि जायत, हम नहि जायब, हम केना नहि करैत रहियै? जायब। ए, बीमार है लड़का, कहियो नहि। भैया पैसा दिअ ने, हट। कर तू करत रह कि हम बेगरतानी में गेले के जे है से हम नीला छी, नीला तऽ अहाँ छी। निर्लज हम नहीं छी, लाज तोरा नहीं, शर्म तोरा शर्म नहीं, होय है तऽ तोरा काल्हि हमरा नहीं। पैसा दऽ दिअ। के लऽ लेत आबे, काल्हि बटुआ सुबह में। दे, बटुआ, बुझलियै? शर्म तोरा कनिको है, शर्म छोड़ करू। नहीं बाजी काल्हि हमरा। हमर दऽ दिअ, लाज होय है तऽ। शर्म तोरा है तो, बड़ निर्लज है, पैसा बेशर्मा कहाँ करे तऽ नहीं कहबै। बाप रे एते गांव समाज में अन्याय करे जा जा हे रे कालू की एनी सुन सुन की कहै छ हम तऽ तोरे घर जाय वाला छलियो लेकिन तू कथी रास्ता में लए? भेट गेला तू जे अपना भऽ जाय के दिन रात मारत पीटत रहै छी तऽ तोरा शोभा दै हो तू ओकर बहु छी सएह एक तऽ नहि छी। बेचारी के ओहन दिन भेलै कि ओकर घर वाला छोड़ के चलि गेलै मरि अरे गेलै ओ भौजी तौजी ने बुझा नागिन है कथी नागिन है ओकर सैं मरि गेलै ताइ नागिन भऽ गेलै मोसमात भऽ गेलै हाँ, रार भऽ गेलै हाँ, तऽ हाँ। नागिन भऽ गेलै जब ये जेबो तब हमरा डर होइत रहा कहीं डस नहीं लिया उ देख, खानो दे तो तोरा डर होइत अधिकार रहा नहीं हो मारे के अधिकार नहीं तो भाग जाओ हमरा तोर घर बहु से ने कतऽ जेतौ बेचारी या वाला नारी रान हाँ। मोसमात कतऽ जेतै तो ज्यादा माया लगे तो तू ही लो आब हम किया लेबै तो फिर किया बजे छ हम क्या लेबै हमरा कोनो बहु नहीं है हमरा परिवार नहीं है हमरा गाँव माओ सब- के गाड़ी बाजैत रहे आ उ जब ओकर बुझ घर वाला मरि गेलै हमर भैया तो ओकरा रहे के कोई हक्के नहीं है हक्के ओहि ना। दुआरे कोनो करो अरे कुटुम्ब आबे ओकरे हमरो तू- बियाह नहीं होई है ओकरे आब तू भ जाय ने अपन बहिन बना के रखही तू अपन दोसर उ बियाह बने कऽ उने ले वाला नहीं है गांव समाज में सब खराब कहे बुझला कथी खराब कहे कि विधवा के रखने छी मुंह देखे छी तो हमर जतरा नहीं बने है अरे ई सब गांव ताना हमरा समाज के सहल लोग तो जाए। ओनाहितो लोग के नीको चीज करे है तो ओकरा नहीं देखल जाए है खराबो चीज करे आ तो उ नहीं छोड़ा देखल देखा जाए हम अपना खुद शादी शुदा शादी करे वाला छी ओकरा देखिए के भड़क जाए है जे अगुआ लाबे कह कर भौजा है एहन है विधवा है एना है ओहि घर में हम अपना बेटी के नहीं देब एना नहीं देब ओना नहीं देब कहे देखी ई सब बात जे कहै हो लोग दिमाग से तू हटा दही आ ओकरा भाभी हो बड़ भाभी जे माय समान होई है माय के ओकरा दर्जा दही इज्जत करिया मारही पीटी नहीं तऽ हाथ कलप तो नहीं हो तू नहीं बुझे छ घर के मैटर तोरा समझा आब तोरा हम की समझाइयो प्यार से समझाबै छै तऽ समझबे नहि करै छै एक दिन पड़तौ पाला ना तब पता चलतौ जाइ छियै कनि भेँट कऽ अबै लए कनिआँके भेँटो नहि केलियै की कहतै भेँट नहि भेलै कनिआँ कनिआँ की करै छी हरदम कामे करैत रहै छी बैसबै तऽ करबै करबै ठीक छी मुँह कान पूरा बुधुआयल तुधुआयल लगै है की ठीक रह की भेला माथा दुखाइ है तबियत खराब यऽ ठीक रहितियै तऽ एते झाँकी नहि पड़ती तऽ की भेल से कहू ने कहब तब ने घरवला जहिये मरि गेलै हमरा छोड़ के चलि गेलै तहिये विपत पड़ि गेलै से तऽ छेबे करे नैहरामे लोक रहै छै घरेवला लऽ कऽ सो अथी नैहरामे रहै छै माय लऽ कऽ ससुरामे रहै छै घरेवला लऽ कऽ बुझलियै लेकिन की करबै भगवानके उएह लिखल छलै तऽ अपना हाथक बात छै से एहिमे कहू हमर कोन आँय? गलती छै दीदी कहथुन हमर अहाँके देवर कोन गलती छै देवर छै सेहो न एखन बियाह भेलै न दान भेलै आ हमरा एते करैत रहै छै बुढ़ियाके संगे संगे ओहो मारै छै दियोर मारै है से कहू देखियौ तऽ जेठ भौजा होइ छै माँके समान आँय आ केना ओ मारै पीटै छथिन केना हुनका नीक लागै छै से देवर कहू बापके तऽ हमरा कहिया ककरो लेके उड़ैल जो चलि जो कतऽ उड़हरि जेतै कतऽ किया किया ने कहै छी हमर ई घर नहि छी आँय हम उड़हरि कहियो जेतै नहि कहै छी कि कानू हम ने हक नहि तऽ हिसाबे कानि कऽ चाहे आँखि तऽ कुछ। फुला लेलकै हन सबटा केहन लागै छै कहै छी खाली आँय? अहाँ सब अपना शरण मे हमरा दिन बिताबऽ दिअ बस तऽ की एहि घर छोड़ि कऽ दोसर घर जेबै कतऽ जेबै अहाँ से कहू ने आँय आ कतऽ रहबै आ मारै जे ही है एक दिन धकेल दे बढ़िआँसँ हाथ पैर टूटि जेतै ने अपने दिमाग ठंडा भऽ जेतै जे केहन होइ छै से बुझलियै वाह जे दिमाग ठंडा भऽ जेतै वाह अम्मा माय के खिस्सा तऽ भऽ रहल छै अम्मा माय के लगै छै खिस्सा कते जे छै। छै से कोन कहानी लऽ कऽ बैठल सुनो, छै गे ताली हाँ, पीटै बच्चा के छलखिन बेटी हँ, मारै पीटै जे छथिन कथी जे छै? लागै छनि से कहत बड़ आहा, इहो मारै मारै छथिन, पीटै आ छियै, की करै छै कनिक तऽ अपना मारै बेटी छनि, से पुतोहु के कनिक करै छियै। बबुआ मारै छनि से नीक काज करै छनि से ई कहत पहिले अहाँ कहू। हँ, कथी शर्म नहि होइया शर्म तऽ हिनका नहि होइ छनि साउस सुनू माय तऽ एगो नहि बात रहै ई छै सुनू तऽ हम नहि जकरा सुनब अंगना मे साउस माय ककरा? नहि रहै छै, तकरा ए, नहि साउस माय आबी। नहि रहै छै तऽ ककरो साउस बेटी माय पुतोहु साउस के माय घर घर रहै छै घर तऽ फोड़ी? बेटी पुतोह के घर फोड़ी घर फोड़ी तऽ अहाँ छी तऽ घर उजाड़ने छी बेटा चलि गेल दुनिया से ओकरा क्या गद्दा करै छियै चुपचाप बैठ कऽ लोक समाजक लोक हम तऽ जेबे करब मर भात मांगे ला नहि एलियै हन मर भात चले चुगली आ मारे के एगो टुकड़ी भेटै जा। टुकड़ी तोरा कहने से अपने भगवान सब चीज तोरा तऽ अपना टुकड़ी घर के अथिए न छौ हम तऽ जेबे करबै लेकिन बिरला जी के लाज सब दिन छोड़े, सब दिन कहाला से हम के खिस्सा करै सौ दिन छली। तू बना के रखी हम किया सौ दिन बना जाउ के ने दीदी, रखबै झगड़ा बता करू, केहन ओही काज सब बढ़ल पहिने, बुढ़िया? जाय दी। अहाँ हमर सौ दिन हेबै तऽ के छै? आ ना का तऽ अभी अंगना घीच के फीच देबो बढ़िया तू इएह इएह ला जे छै से तू बोलबै छी मौगी सबके। अरे बाप रे हमरा तोड़ि खोड़ि दै छौ। हम नहि बजेलियै सब मौगी सबके देख जकरा मुँह ने काट अरे हमर बेटा दुनिया से चलि गेल हमरा अपने से हम पूरा नहि बजेलियै माथा अपने खोखली गेल यऽ। छलियै। आ तब जाके जे छै से मौगी सबके बोला के तू हमरा गाय बात सुनैमे अपने आयल छली हिनका खोजे। अपने आयल छलै, अपने आयल छलै तऽ तू घरमे किया नहि चलि गेलही? किया तू बैठ कऽ तोरा खिस्सा सुन हमरा मेरे किछु मांगे आयल। तोरा तऽ कहलियो रह जाय ठमा से चलि जाय ला, तऽ तू किया नहि गेलही? कतऽ जेबै? आब तू सोचे जतऽ ततऽ चलि जेतै रहै। बेटा खिस्सा करै छै, ओकरे साथे चलि जेती रहै। आँय? की एना करै छी से पहिले कह। तोरा हम तोड़ि कऽ ओना नहि हेतौ। एना सुन, एना सुन, एना सुन। तोरा अखनी हम बाप सब सब पुरखा से भेंट कऽ कऽ रहै। गोर तू हमरा लागने जेना जेना कथी देबै छी। ना करबै। हम सब देखै छियौ, तू हम कथी, तू हमरा एना एना करने। तोरा चल चले ने बचिया के बेटी, तू की बुझै छी गे? आँय? मैया गे मैया, ई कते कते जे छै से हमरा घर के ई लीला कऽ के बर्बाद कऽ के रखैया। आब अन्न पानि बिना तोरा हम साधि कऽ मारि दै छौ। बचिया के बेटी, देखी तोरा की बुझाइ दै छौ? आँय? छी छी, आइ बचिया के बेटी हमरा घर के बर्बाद कऽ के सौंसे अम्मा माई के खिस्सा पिहानी कऽ के रखै छै। आइ हम तोरा निकालै हम छी। नहि बजेने छली, ओ तू बजेने नहि छली तऽ की करै छली? की करै छली? आँय? की करै छली? की तोरा बुझा दै छौ गे? हमर बेटा चलि गेल तै राखिन आ पुतहु लग हम पूजा करम, कतऽ से पुतहु लग हमरा शंख निकाल मुही दक्षिणा के बेटी तै। आब कहीं कोन बाप के कोन नानी दादी के आबि कऽ काम दै छै चुगलैया सब नहीं है ठमा स्वाद हा मोर, लेकिन तोरा एक चूर पानि बिना जे छै सब तड़पि कऽ तड़पि कऽ मरबी। आ एक बेर आवाज उठेली इहे लाठी दऽ कऽ ढाँसि देबो, एना कऽ ढाँसि देबो मुँहमे कऽ, बुझलिही? दक्षिया के बेटी तै नहि गे, घर के हमर बर्बाद कर रहल हन। आब एगो हमर छोटका बेटा यऽ, ओकरो खाय पर ही लागल यऽ। ने रहतै बाँस ने बचतै बसली। देखै छी बाँस केना छै, एकरा काटि दै छै तऽ सूखि कऽ जरना भऽ कऽ खतम भऽ जाइ छै रे। तऽ नहि दक्षिया के बेटी तै। हे भगवान, ऐसे नीक उठा लेले रही तऽ हमरा आदमी के संगे संगे। हमरा घर में तऽ प्रवचन लोग सुने। मतलब की ए, की भेला? मतलब पढ़ि लिख के इएह काज करै छै? कथी पढ़ि लिख की कहला 5 चाहै फीट के भऽ गेलक हन। हैं। अकल उकल दिमाग में नहि है तोरा पास? हमरा बहुते अकल है। कहला की चाहै छ तू? कहै ला की जाइ तोहर तऽ दुनिया से तऽ भाई चलि गेलक बड़का भाई। हाँ। एगो भाभी जे बचल तेकरा जे माय बेटा मिल के मतलब सब ओकरा- गौवा के इएह तोरा के अथी है। फेर हम जे पूरा बात माय बेटा मिल के ओकर दशा कर छ से, नरको में पास होता तो ल जाना तू अपने घर ल जाना। हम अपना घर लग चलिए। हाँ, तो और हैं? भाभी तोहर, तो तू इज्जत समझावे तोहर। वाला के, हम फिर समझावे दुनिया के- मारब, फिर हमर दुनिया के भौजाई मारब। है। जबरदस्ती अगर काल्हि घटना कऽ लू फैसला के मरि जाए, मर जाओ। तो सब फंसते ना समाज में। हम तो चाहे छियै मर जाए। ओ, बुझला? मरि जाए। हाँ। हैं? और इज्जत के साथ बियाह कऽ के सब मरही ला। हमर भाई जब नहीं रहले तब बुझाउ भौजाइयो नहीं है। उ चलि जाते है भला है, हम बियाह करब बढ़िया से रहब, ओ, बुझला? बढ़िया से। जब हाँ। गाँव वाला बुझता ना जे अथी वाला शादी दे घटक हाँ। जे एना एना बात मारपीट करे अथी के हाँ। भौजाई के। घटक तऽ ई ए, बुझे के अगर विधवा भौजाई है तऽ बियाह ने हमरा हो जाए। और नहीं होता जे कोनो बात भऽ गेलै तऽ उ उ चीज चलि भऽ जेतै गेलै। तऽ होतै, आ और जादा- अरे और नहीं तोरा से होता। बहस हमरा नहीं करे के, हमरा से बुझला? की बहस करबाक, हम सब तऽ जानि लहती हम मारबे करबो से। पीटबे करबे तऽ तू कहे वाला के के छ तू? हैं? गाँव के ग्रामीण। तऽ ग्रामीण छ तऽ ग्रामीणे जकाँ रह ना, तऽ हैं? हमरा ग्रामीण घर के के। अंदर में किया घुसे छ तू? मतलब हमरा गाँव में घर जुर्म के कर मैटर दिया। में नहीं ए, आवा। गाँव में जुर्म कर दिया तोरा। तऽ? हैं? जुर्म- मारा साथ जुर्म अत्याचार कर करै दिया। छियै। जुर्म नहि भेलै केना? नहि, जेल जुर्म से करै मार छियै। पीट के ना? हमरा जे उचित बुझाए हमरा हमरा माय के उ करै छी, बुझला? आ ज्यादा ओ। हमरा प्रवचन नहीं सुनाबा, बुझला? तोहर वचन तऽ 2 मिनट तऽ निकलि जेतै दुनू माय दिन के। ककरा माइयो के दम है, तोरो। हमरा निकालऽ ए, दो। दम है। आँय? ए, बेसी सम्हर, अखनो हम सम्हरे के मौका, सम्हरे, सुधरि जा। सम्हर ले छियै, जा। सुधरि जा, हम तऽ जेबे करब, लेकिन हम सुधरि सुधर ले छियै, जा, हमरा तऽ ज्यादा सब नहि निकलि जेतौ। के झुनली काकी, एनी सुन सुन सुन। की? एनी सुन ना। की बोलू ने? अहाँके बेटाके कहली तऽ अहाँके बेटा तऽ नहि समझल, लेकिन अहाँ तऽ समझदार छी, बड़ बुजुर्ग छी, समझै छियै बातके। कथी हम समझै छियै? दिन आइ हमरा- राति जे पुतोहु के मारैत रहै छियै, खोबाटन करैत रहै छियै, ओ बेचारी कतऽ जेतै घर से निकलि के? एक तऽ ओकर सैं मरि गेलै, मांग के सिन्दूर छिना गेलै, गला के मंगलसूत्र छिना गेलै। ई बात जे अहाँ ईरान में कहि रहल समाज छियै आदमी बौआ, कतऽ जेतै? सुनू, आइ हमर बेटा मरि गेलै से एक माइक के तऽ कोखि के दर्द जानै छै जे कोखिया लहर केहन होइ छै, तऽ हमरा नहि अथी छै, लेकिन हमरा पुतोहु के तऽ ओकरा तऽ सैं मरि गेलै तऽ कथी एतऽ छै तऽ फेर आइ कतौ के उड़हरि जेतै, कतौ 12 गो सैं मिलतै, लेकिन कतऽ हमरा तऽ जेतै? बेटा नहि देखियौ, एतै वापस। अगर उड़े वाली रही तऽ महिला तऽ जहिया अहाँके बेटा मरल तहिया उड़हरि गेल रही, लेकिन ओ इंसान है तब ने अहाँके घर में लेकिन टिकल एगो है, बात मरि गेल। कहू सुनै जे है हमरा घर के कहाँ कहानी अहाँ के केना पता चलल? हमरा केना पता, चुगली कहलक हमरा। ओ चुगलैया। हाँ। चुगलैया त कते के घर उजारलक हन धछिया के बेटी से। चुगली कहलके जे एना दिन राति मार पीट देतौ। बेटा के कहली त नहीं समझ, कम से कम बेटो के समझैयो, सुनू। अहूँ समझदार छी। बेटा के हमरा समझेबे, हमरा की समझाबै छी, लेकिन दोसर के बात लऽ के हमरा अहाँ टोकल नहीं करू, ने हमरा घर के मेटर अहाँ कहियो आवाज उठाब। त अगर गांव उठेबै- समाज में ई सब नहीं ना हम होय देब। हैं? गांव के लोग के कथी चूड़ी पहने, समाज के लोग कथी की? कथी समाज के लोग चूड़ी करै छै? पहने है? अगर ई घटना अहाँ अहाँके केकरो घर- बेटी के बियाह क के घर में ल लिया, दिन रात मारबै पिटबै, एक त बेचारा सुनू, बस बात है। अगर ई घटना अहाँ के घर में होत रहे तब की बीतत त रहे? की? अहाँ के माय साथे एना होत रहे त की बीतत कि रहे? अहाँ के मारै है, आँय? अहाँ के गारि दै है। गारि मान दै के चले उ लड़की में गलती रहते त मारती के प्रीति के त हमहूँ सब सपोर्ट नहीं कर दिए, कहते हाँ लड़की बच्चा लन है, बेहाया है, बहर खाल है, चलते। लेकिन जब एते सीधा सपाटा गौ नहीं त है लड़की। सीधा सपाटा छै ने, बड़ हमदर्दी देखबै छी त ओहि लड़की के जे छै से अहाँ अपन लऽ जाउ अपना घर। हम कत्ता लऽ जइए? केना नहि लऽ आइ हमरा जइए? पहले से परिवार है, घर में उजाड़ि दिए। आइ गे मैया। अगर कुमार बार रहती त सही में बियाह कऽ लेतियै। उजाड़ि देत से है गे मैया, गे मैया। एगो मर्दवा दूगो बहू नहि रखै छै, चारि गो बहू रखै छै। जाउ लऽ जाउ मौगी के। लेकिन गांव समाज में नहीं ना दूगो चारि गो बहू के, दू गांव गो के सुनू, इज्जत भेलै तऽ ने। जेनाहि अहाँके हानि होइए तनाहि हमरो हानि होइए। मौगी 12 गो जे छै से मौगी आबि कऽ अथी होइ छै। चुपचाप हमरा घर के मेटर है, एक बेर नहि बोल हम तऽ नहि अगर बोललियै बाजब। तऽ बहुत खराब बात। ए आज मुजरिम अगर अरेस्ट हो गया तो हमको बड़े साहब तरक्की जरूर। अरे ए, ये क्या हुआ है तुमको? और तुमको ये पेड़ से बांध कौन दिया है? करम के भोग भोगे छी दरोगा जी। करम का भोग? हमर घर वाला मरि गेलै। अच्छा। हमर सास हमर देवर बर्दाश्त करै छै, मार मार के पीट पीट के कहै छै घर से निकल। घर से नहीं निकललिए तऽ भोरे से हमरा बांध के रख दैया, ने खाना दैया, ने पानि दैया, ने नीक बचल बजैया। कहैया यानी- कि घर वाला मरि गेलै तऽ तोरा के घर में की करबै? कहू हमर कोन अच्छा। गलती छै? यानी तुम्हारी सास की है? सास हमर देवर दुनू दशा करैया। कहिया घर वाला मरि गेल, अब तो घर छोड़ के चलि जाओ, कतऽ जेबै इधर? यानी तुमको अब इस घर में रहने का कोई अधिकार नहीं है, हम्म? ये बुझियो। है, है, है कहाँ तुम्हारी सास? है कहाँ? नहीं। कहाँ है सास? सास है कहाँ? अभी हम उसको बताते हैं। खबरदार दरोगा बाबू, खोलि नहि सकै छियै, अहाँके खोले के कोई राइट नहीं यऽ। लेकिन अहाँ जे छै, नमस्कार दरोगा बाबू, अहाँ जतऽ अपन ड्यूटी करै यहाँ छियै से ओतऽ साइड हो जाओ, समझी ना? कौन है जानती हो तुम? जाउ। हाँ, से तऽ देखै छी अहाँ। हैं? अहाँ इंस्पेक्टर साहब छी? इंस्पेक्टर साहब, इस इलाके के थाना के इंचार्ज हैं हम, समझ तो गई छियै ना? तऽ कथी? आ, इतना कोनो है चोरी चुप डकैती करियै। चुप। हैं? इतना धारा लगाएंगे ना कि जिंदगी भर जेल में चक्की पीसते रहोगे। दरोगा बाबू, किया धारा लगेबै? क्या क्यों एक इसको? अहाँ सोचियौ नमस्कार, मारि के। दरोगा जी। ए, क्या क्यों बेटा इसको? मरि गेलै आ तभी ए, मुंह बंद कर, बेटा मुंह के बंद खा गेलै। मुंह बंद कर। ये क्या तुम्हारे हुआ, बेटा क्या को हुआ? खा गई है। ए, इसको खोलो। तुम लोग गाँव बांधे वाले हैं तो हो? खोलेंगे क्यों? गाँव वाले हो? गांव वाले नहीं, हम इसका देवर हैं। देवर है? हाँ। अच्छा। क्या हुआ? इसमें तुम ही मिले हुए हो हैं? इस समय तुम ही मिले? ए, ए, जा, मारते जा, क्यों जा। हैं? मारते क्यों हैं? मारते कहाँ हैं? मारते कहाँ ये हैं? देखिए, गलत कर रहे हैं आप। मारते कहाँ हैं? अरे ये नहीं गलत कर ये रहे नहीं हैं। दरोगा साला बाबू, इतना मार मारेंगे ना, पैंट में पेशाब पैखाना करा देंगे। दरोगा बाबू, हाँ। ई अहाँ कोन अन्याय ए, कर पहले रहल छी? खोलो, पहले खोलो, साला खोलो, खोलो इसको। दरोगा बाबू, खोलो इसको। सुनू, अहाँ किया मारि खोलो रहल छी? इसको। अहाँ तऽ पहिले सुनू, ई हमरा बेटा के खा गेलै डनिया हकलाही कल वही तुम्हारे बरहम बेटा का डाकनी। खा गई है? कैसे खा गई? कैसे खा गई? केना खेलकै? जेना बियाह कऽ कैले हाँ। आ केनियो दिन भेलै हमर बेटा मरि हाँ, गेल। हाँ, हाँ। आब हमरा छोटका बेटा के केनियो कोनो पानि दै छै तऽ ए, तुरंत तुमको पेट में कोई दर्द सबूत उठै छै। है? तुम्हारे बेटा को खा गई, कोई सबूत है तुम्हारे पहिले पास? कहियो एकर माथो ने पिराइ छै। ए, ए, सुनो सुनो, तुम्हारे बेटा को अगर खा गई, तुम आती थाना में रिपोर्ट लिखवा। देखिए, हम जांच समझाते करते हैं। ए, तुम क्या साला हमको समझाएगा? ऐ, और खोल दिया। इधर आओ। सर देखियौ देखियौ सर प्रणाम। कौन है आप? नमस्कार। हम लोग ग्रामीण है, गांव समाज के लोग हैं। अच्छा, हाँ आप लोग गांव समाज के लोग हैं। जी, जी। आपके गांव में ये सब हो रहा है, आप लोग बैठे हुए हैं। अरे बहुत हम समझाए दोनों को, पूरे गांव समाज से लड़ने के लिए माँ बेटा तैयार है। सर की करते लोग एकरा से झोंटा नचेता से कहू पहिले जाना बुढ़िया छै तना बुढ़िया के बेटा छै दुनू चुप के रह, तू तऽ रंग छै, से बजबे कहू नहि पहिले। सुनै छियै अखनो भाषा तुमको तो हम वो लोग इलाज अपन करेंगे भाषा ना, पूछै छै। अभी फोन करके महिला पुलिस मंगाते हैं। हाँ, ये सब चढ़ा बढ़ा के बोल रहा है दरोगा थाना पर ले अच्छा, जाकर चढ़ा दरोगा बढ़ा जी। बोला है। इतना लाठी दरोगा मारेंगे ना। जी, दरोगा बेचारी महिला के इंसाफ चाहिए, ई विधवा के इंसाफ चाहिए। केनाहिते तो इसका ओकरा घर पति मरा परिवार कैसे? बन। इसका पति मरा कैसे? अरे कुछ बीमारी उमारी था, उसके कारण मर गया। अभी सबको लगता है कि यही खा गई, मनहूस है ये अच्छा है वो दरोगा है। बाबू, कैला महिला पुलिस के बोलेबे आ कहे हम दर्दी ज्यादा देखबै छै, ज्यादा माया रुपया, एकरा अहाँ लऽ जाउ आ थाने पर रखमा चाहे अपना घर लऽ जाउ। ई किया अपना घर लऽ जेतै? हाँ, ये अपने डाइन है बेटा के अपने खेल के बुझलिए। अच्छा, आ दोसर दो फंसाबै छै। बुझलिए। बेचारी के देखने में फंसाबै चेहरा मोरा छै। केना लगे डाइन नहीं। हाँ। तुम तो देखने में ही लग रही हो। अब ये देखियो ना मुंह जे चमकै छै से लेकिन देखियो कनी। लेकिन कानून जो है सो डाइन टाइन पे विश्वास नहीं करता है, लेकिन तुम जो इसको इसके साथ अत्याचार की हो ना, इस जुर्म में तो हम ऐसा धारा लगा के तुमको अंदर कर जिंदगी भर जेल में चक्की पीसते रहो तुम दोनों माँ बेटा, समझ गई ना? जाओ, हमरा घर के मैटर छै, जाओ। अच्छा हम कल मुही बतबै छौ खाली ज्यादा ए, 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 इधर देखो महिला हो, हम हाथ ऐसा धारा लगाइए, ऐसा धारा लगाइए दोनों को। मारलक हने सब। बदला ए, ए, साइड, ए, ए, साइड हो, साइड हो। सर एकर लिया इधर दियौ आओ, इधर, अहाँ। इधर। बुझलियै? लिया करियौ। इस गांव में कोई नहीं है ऐसे शादी करने वाला। कौन शादी करेगा? पहले से हम लोग का परिवार बसा हुआ, अब कैसे शादी करेंगे? सुनी। किसी तरह जो है इसका हो जी शादी ना, विवाह शादी, हो हाँ, अच्छा जाए, रहते। बस हम यही चाहते हैं। हम ये भी कहे इसको जो कन्यादान कर दीजिए, नहीं होता तो रिक्शा चालक से बियाह करा दीजिए। हम छियै, हम एकर माय छियै। अरे आँय, साफ हम कऽ देब। समाये नहि समाज रहतै भेलै तऽ ने। अपना माय अच्छा, बाप के ठीक है, कहतै ठीक बियाह गाल कऽ से दै लए। देवाल तोड़े छी। ठीक, हम चुड़ैला जानते छियै सब अहाँ। सुनिए सुनिए, हम जानते हैं कि इस घर में अगर रहेगी तो ये ऐसी औरत है ना, हाँ, वो जीने नहीं देगी वो। कि कभी भी इसकी हत्या भी करवा सकती है। अच्छा हाँ, देखलियै अगर लड़की आप केना लोगों की को केने आपत्ति छलै से? नहीं हो तो हम एक सजेशन देना चाहते हैं। बोला जाए सर। देखिए, वैसे हमारा उम्र तो कुछ ज़्यादा है, हमारी पत्नी जो है सो 10-20 साल पहले एक्सपायर कर गई है। अच्छा। हाँ, अगर आप लोगों को आपत्ति नहीं हो तो हम इसके साथ शादी करने के लिए तैयार हैं, ताकि इसको एक नया घर मिल जाए, नया तो और जीवन मिल खुशी जाए। की बात है, बेचारी की मांग भर जाए, गले में मंगलसूत्र आ जाए तो और खुशी की बात एक है। दरोगा बाबू आप लोग को कोई आइ के आपत्ति? विधवा हमरा औरत सबके बियाह कोई करतै। दिक्कत नहीं है, एकरा दुल्हन बना के आराम से अपना घर हाँ, लऽ लऽ जाओ। जाओ अपना घर। बेचारी के बुझियो कि एकटा जेल से छुटकारा एकरा अरे भेट इसको गेल। अभी हुआ क्या है? हैं? कुछ नहीं। अभी तो लेकिन जिंदगी पूछा शुरू की है। दरोगा हमरा बाबू। आरके कोई आपत्ति नहीं। हमर बेटा के तऽ खाइए गेलै काल मुही आ एहन नहि हुए जे हम तुमको हम नहीं छोड़ेंगे, तुमको भी हम साथ ले जाएंगे। हाँ, काहे कि यहाँ अगर गांव में तुम रहोगी अहाँ ना, सिन्दूर लाउ। गांव में रहोगी घर तो में कितना सिंदूर घर को तुम बर्बाद करोगी, हम करबै। समझ गई ना? मुंह को बंद रखो, सिंदूर लाइए। की मुँह के बंद करबै? हमर बेटा चलि गेलै दुनिया से तऽ हमरा जिए के की और हेतै? यहाँ। मरबै तऽ मरबै, लेकिन बस वहाँ के कोनो दिक्कत नहीं ना है। होई दी। चलू। औरत होकर के बेचारी के दिक्कत है, ए, कष्ट सब औरत है। होके औरत के साथ कर रही हो, अरे तुमको तो नर्क में जगह नहीं मिलेगा। लिया दरोगा जी। दरोगा जी बहुत बुझियौ महान अहाँ छथिन। खुशकिस्मत इंसान छियै, आँय जे अबला नारी के हाथ थामि लेलियै, घर बसा देलियै। जोने गे इएह सोचै छलै देखियौ केना दरोगा करै से छै। बियाह हैत। हे, सुन, सुन, बियाह हुआ दियौ ने, तीन भेलै, चारि भेलै, पाँच भेलै। उठू, प्रणाम आओर करू। 10 बेर दऽ दियौ ने सिनूर, अगिलो जनम तक रहत बौ। एकरा छुटकारा मिल गेलै अहाँ सब जाओ। से, जीते जी मरल आब छी। लऽ जाओ दरोगा के सामने में एना करै छै से कहू पहिले। लऽ जाओ। लेकिन हम तो इसको लेके जा रहे हैं, लेकिन हम तुमको छोड़ेंगे नहीं। जाइए ना आप, जाइए ना, बहुत बोल रहे हैं। तुमको हम बिना छोड़ेंगे गलती नहीं। के किछु नहि भऽ सकतै, जाओ। समझ गई ना? बान्हि कऽ लऽ जाउ, तब गलती बुझबै, इतना बड़ी की बुझलियै? थी? जी अगर ये कुछ करे बढ़िआँ से तो रिपोर्ट आके अरे लिखवा हमरा सबके की करते, हम सब गांव समाज अपने अथी छै। चल चल, चल, बेचारी के चल, घर जाउ, में चल, चल, चल तोरा बढ़िया से नीक रिश्ता खोज के ठाठ बाट से तोरा हम बियाह करबो। इएह तऽ आ चाहै तोरा जे छलियै दान कि दहेज भाई- देतौ तब एतऽ जे छै से ई झोपड़ी के हटा कऽ आ महल वाला घर बनेबै, दुनू माय बेटा ऐश से रहबै। चल।